सप्तमी पूजब माँ काल रात्रि के, अष्टमी पूजब महागौरी माँ के, नवमी सिद्धि दात्री माई है, नवमी सिद्धि दात्री माई है, शुभ दर्शन पाल। और आई काल रात्रि मैया के सेहो पूजा छलै। और कनी सब गोटे कनी हाथ उठा के सब गोटे, जिनका भगवती दूगो हाथ देनी हेती दुनू उठायब, जिनका एगो देने हेती एगो उठायब, आ जिनका नहीं भगवती देनी हेती तो अपन अपन सोच लिअ। जय जगदम्बा। अहूँ देखलिए हमर कलाकार सबसे पहले हमर सहयोग के लिए, अहूँ से पहले मैया छथि पीछा में बैसल, सब गोटे हाथ उठा के एतऽ से लऽ के पीछा तक एकदम हाथ उठा के सब गोटे। जन ससरलन कनी पाछा जइयो, चाची सब नहीं उठेने छथि हाथ अखन तक। चाची लाज लागैया हाथ उठाबै में? हम लाज करै छियै? हम तऽ कहि रहल छी अहाँके उठाबैके लेल। हाथ हाथ उठैयो, उठैयो ने एकदम। कनि अहूँ सब उठबियौ सब गोटे। हाँ। कनि अहूँ सब, हाँ, एकदम ताली बजा क्या के। बात। जगदम्बा घर में दियरा बारे लोहे, जगदारन घर में दियरा बारे लोहे, जगदम्बा घर में दियरा बाहरी लोहे, बाहरे लोहे, बाहरी लोहे, बाहरे लोहे। ताली का गड़गड़ाहट कम नहीं हेबाक चाही। हाथ की अहाँ सबके बेस चाहिए। मेहंदी नहीं ने लागल है? नहीं नहीं, तो उठाबियो ना। चाची कहै छथिन देखै छियै मेहंदी लागल छै, तऽ मेहंदी सुखा गेलै ने, आब लेपायत नहि ने, तऽ हाथ उठबियो ना। नहीं ओना उठेबै तकरा माथा पर में हाथे दियौ। सएह नहि? हाँ। से ने खूब बढ़िया कहै छी। अहाँ सब ताली बजबियो तऽ हमहूँ खूब बढ़िया कहब। चांदनी जी। अहाँ बैस जाओ कहीं, दुनू माथा वाला हाथ पर दियौ, दियौ आ दुनू हाथ माथा पर दियौ, आ नहीं तऽ घुसकू नहीं ओतऽ से जे हेतै। चाची, चाचिए से हम आशीर्वाद लेना, हमरा से पैघ छथिन। चाची आशीर्वाद दऽ दियौ। आशीर्वादे रूपेण ताली बजबियो। देलनि, हाँ, देलनि आशीर्वाद। चलू। देखलिए ओ सब ताली बजाबै लए एकदम तैयार छथिन। आ ताली बजा के, जगदम्बा घर में दिया बारे लोहे, जगतारनी घर में दियरा बारे लोहे, जगदम्बा घर में दिया